हलिया चाय। केहन मूर्ख चपाट छै, चायमे कते शक्कर दए देलकै यऽ। कहै रहियै बाबूके कि पढ़लकी लड़की कए दिया शादी, लेकिन कहलकै नहि, बढ़िआँ छै, संस्कारी छै। की पढ़ै छियै अहाँ? की पढ़ै छियै? अखबार पढ़ै छियै। समाचार पढ़ै छियै? केना एकरा समझेबै, केना समझेबै? अखबार अखबार अखबार। ओ समाचार समाचार। अखबार यो, न्यूज पेपर एकरा कहै छै अखबार। समाचार तऽ समाचार के मतलब की भेलै? अखबारमे जे छै ने, कथो मारि पीट होइ छै, झगड़ा झंझट होइ छै, तऽ ओकरेमे समाचार छपै छै, ओकरे खबर छपै छै एहिमे। अखबारमे कहै छै कि छपलै ही ना कि मारि पीट होइ छै ने, तऽ मारि पीटके मतलब जे छै ओहिमे छपि जाइ छै, तऽ नामो भए जाइ छै। केकरा मारियै एकरा? अच्छा, हमर दुल्हेके मारै छै, हमरो नाम भए जेतै। ओ बाबू, ओ बाबू, ओ मारि देलकौ, ओ मारि देलकौ, ओ मूर्खिया लड़की मारि देलकौ। कहै रहियै बाबूके नहि बियाह करी मूर्खा लड़की से। केना बतेबै कि कनिया मारलकैए? लोगो सुनतै तऽ हँसतै। अगर पढ़ल लड़कीसँ करतियै तऽ सब बात ओ बुझतियै, एना नहि ने हमरा मारतियै। आ बतबय पड़तै केकरो चोट लागि गेलै। लेकिन अहाँ सब समझि लिअ, सुनि लिअ बढ़िआँसँ, शादी जब करबै तऽ पढ़ल लड़कीसँ करबै जे सब बातके बुझै। देखलियै हमर की हाल भेलै।